केकरा उठा के बियाह कऽ के लेलियै? उठा के थोड़ी लेलियै हन। मंदिर में बियाह केलियै हन, सात फेरा लेलियै, मंदिर के परिक्रमा कऽ के तब मांग में सिन्दूर भरलियै। हाँ, एकरा से बियाह कऽ लेलियै। हाँ। असगर करैत करैत जान जाइत रहैए। सुनू ना। फेर देखी, फेर पीछे से ई हमरा टोकि देलक। ये हमर बात आके तीत किया लगैत रहैया? तू हमरा नहीं टोकल कर, तोर मुंह देखै छी तऽ हमर जतरा खराब हो जाए। टोक तू के लगै छी, टोकार तोरा लग जाइ हो। हे भगवान, सब में एना झगड़ा करते ये। कथी के सब? कथी के सब? धिया पुता रहते तऽ स्या बोले के बझनिया के स्या बो कहियो, स्या बो बहुत तरफ कहियो। सब दुआरे दोनों में गड़बड़ी भऽ सकै छै। हमरा में कथी गड़बड़ी? एते हट्ठा कट्ठा छियै, नौजवान छियै, बॉडी बिल्डर छियै। ना। हमरा में कथी गड़बड़ है? हट्टा कट्टा छै, हमरा पैरालिसिस मारले है जेना। मारने हो तब ना धिया पुता भी भरल हो आइए। तू तऽ भगवान के हाथ में छी। ओ भगवान देते तोरा बच्चा? हाँ, तऽ भगवान हाँ? नहीं दै छथिन देखी। तोरा खुद ने भरल हो बच्चा। हाँ, तू अहाँके बाझिनिया छी ही। ए नहीं बाजू तऽ कहि दै छियै। तोरा आर कोई नहीं मिलो, हम ही मिलियो गे, आर कोई नहीं भेटलो। तू हमरा निवंश बना के रख देला घर के। हैं, हमर वंश एहिमे केना हमर बढ़ कोन गलती छी? केकर गलती? हमर गलती है? भगवान के चाहिए दिया के होती देथिन ना। ना, भगवान ओता से एना कऽ के अथी गोदी रखने रही, ओता से झट से नीचा खसा देते भगवान। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, भगवान रे अरे गोरिया मारे। बझनिया कहीं की, 10 साल भऽ गेलै बियाह के, लेकिन अखन तक एकोटा बच्चा के जन्म नहि देलक बझनिया कुलक्षणी हरा शंखनी। हमर कोन गलती छी? केकर गलती? हमर गलती है? हमर गलती है? बस के जे तोरे में ओ खराबी। हमरा में खराबी कतऽ से खराबी लग नजर में आ रहल छै? नीचा से ऊपर तक शोर पर ठीक छियै। तोर सोर पर ठीक छै तऽ हमहूँ मोटे बात छियै, डी के छियै। हाँ, तऽ किया ने बच्चा के जन्म दै छी? किया ने जन्म दै छी बच्चा के? अथी तऽ भइए जेतै। ओ एते दिन में, 10 साल में नहि देबी, आब कहिया देबी? बहुत भऽ गेलो आब तोरा। की बुझली, आब तू घर से निकल जो। हम घर से नहीं निकलबै। चल जो। हम एते मरबै, एते जीबै, हाँ, तऽ एते मर- रहबै। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, रे, टुनकी वाला मरले रे। तैयार रह न, मरले तैयार रह न, मर न, मरले तैयार रह न। गोली फुट जा दूसरा दुआ तोरा। के बा, के बा, के बा, के बा, के बा। अरे बाप रे, पकड़ काटि देबो, दू खंडी कऽ देबो। निकल जो तू हमरा घर से, बझनिया कुलक्षणी। बाप रे, जे नहीं चलै छी तनी लोक सब हमरा कहै कि देखी बा निपुतरा हा जा रहल है, कल बझीबा जा रहल है, एते दिन भऽ गेलै, एकोटा बच्चा नहि भेलै। सब हमरा ताना मारै है गे। हमरा नहि शौक लगे, तोरा नहि शौक लगे हो कि जनी से तनी से पप्पा पप्पा कहते, मम्मी मम्मी कहते? तोरा नहि शौक लगे हो? शौक लगै छै तऽ आटा के चीज छै जे आटा सान के गढ़ लियै। हमरा से तऽ कहिया देबी, कहिया देबी? काट देबो। चुपचाप घर से निकल जो बझनिया, तोर हम मुंह देखे ला नहीं चाहे छी। तोर मुंह देखे छी तो हमर दिन खराब भ जाइए। घर से कतौ निकल घर से निकल जो, बढ़िया बिस्तर ला ले, चल जो नहिरा के रास्ता धऽ ले, आ तऽ कतौ निया मरि जे कत जहर मोर खाली है। हम जे छै से जते कहै छौ तते तू हमरा गारि नहि दऽ सकै छी। माय के कहि देलियौ रे, बजर खसुआ रे, रे फती वाला रे। काटि कऽ गाड़ि देबो, बुझली ना? मतिया के पतिया बेटा। ए मुंह बेसी अथी करे कि एके थप्पड़ मार मुंह तोड़ देबो। रे, तऽ ई तऽ भगवान के देन छै जे हमरा बच्चा नहि होइ छै, तऽ ताहि लए तोरा की बिगड़ै छौ? कैला ते कऽ रहल छी रे? तोरा सब बंगाल से हम पटा कऽ अनलियौ, फंसा कऽ अनलियौ आँय, आ कि तू गोदनो गोदबिही? हाँ, हमरा कमाइयो के देबही आ बच्चो जन्मा के देबही, हमर वंशो चलते। जब तोरा बच्चे नहीं हेतौ गै, हाँ, तो तोरा राखि कऽ हम कथी करबौ? ए, कथी करबिही? हाँ, दै छो ते कमा के गोदना गोद के सारी इनाम बख्श तक सब लै छी रे, कथी दै छी? तोरा नहीं दै छियौ गै? गै, तोरा नहीं दै छियौ? आधा बाँटि कऽ दै छियौ। हाँ। आधा बाँटि कऽ दै छियौ। बेसी बकर बक बकर बकर केले तऽ हम ऊपर से नीचा तक दाबि देबौ, कहि दाबि देलियौ। देबही तो हम छोड़ देबो, छोड़ देबो रे। हमहूँ छियै एक बाप के बेटी बंगलनिया, छोड़े वाली नहीं छियो। बंगलनिया छथिन। फौती वाला रे। गै, शुरूमे आनने छलियौ ने तऽ तोरा देख कऽ जे छै हमरा ई मोनमे जे बड खुशी रहै छै, केहना बड खुशी रहै छै। करमुआ भेलै रे टुनकी देखियौ, देखियौ। बारे, टाटी पर जई है, मरकी पर जई है, अब मोइरा जई है रे टाटी बा। हाँ, मरि जइहे, तोरा कला छ, हम मरि जेबै आ तू मरि जेबै तऽ हमरा दोसर के दोसर कन्या नहि भेटतै के? कथी कमी छै हमरा, कथी? रे, तोरा जे छै से लेबै दोसर, हम नटवा के खोज लेबै आ तकर बाद आराम से जे छै से कहबै गे गोरकी समारकी सा आगे गोदना गोदा लेंगे, सारे इनाम बख्शी मिलते आ तकर बाद जे छै रे तोरा पर पूछल को तोरा ने पर बंगलिया के? बंगलिया ने पूछल का? क्या ने पूछल रे? के पूछल को ने तोरा कोनो नाक बंगलिया? हाथ होइ छौ? हैं? के मुंह में जे छै से तोरा झगड़ा गे करै तोरा छलौ? के हम तोरा छलौ रे? बिहारिये पूछलकौ के हैं? छेड़े छलौ मुँह में रे सब 10 दिन रखे चलो हँसुआ छोड़ दे कहीं। चलो 10 दिन रखे चलो छोड़ दे चलो हमरा 10 दिन रखे छलै आइ। हमरा 10 दिन रखे छलै तऽ केकरा रखे चल गए गे तोरा तऽ बच्चा कुंडली हमरा होइ छै कि तोरा ने बच्चा होइ छै रे बाजी हमरा बजनिया कबे रे चुपचाप चल चुपचाप चुपचाप हल्ला चल। चला तऽ थोपड़ा देबो ना हमरा कहै छौ जा रे नतिया के पतिया के बेटा रे जहर खिया के मारि देबो जहर खा के मारि देबही हाँ। आ तोरा हम तोता बना के गे जे छै तोरा सन बाँझ मौगी के राखब की करबे तोरा सन हटाबै, अपना- गे 10 साल से हम तोरा तोरा हम बंगाल से भगा के आनलियौ नतिया के बाप बेटा रे। ये तऽ मुसरियो जनमेलही तो मसरी जमे हम जरे जमे तू जनमे तिरा नतिया के पतिया के बेटा है हाँ? हम जनमे हम नहीं रहबो रे की बात है रे जो की बात है जा तो फरिया दै छु या या ने आने क्यों गे घुमि के तऽ हमरे लगेबे गे हमरे लगेबे हाँ कते देर रहबे गे नहीं तऽ भैंसी खुजि गेलै कतऽ गेलै नहि गेलै छोड़ा कतऽ भागि अये सुनू ए भौजी की भेल यौ कतऽ जाइ छियै यौ भैंसी हमर खुजि गेलै हन आ बौआ कतऽ दिन भागि गेलै हन छोड़ि भैया कऽ, कहाँ है? बुझलियै भैया घरे नहि है आब बताओ देखै नहि घरे छियै 2 नहि महीना से काम छूटल छलै तऽ काम गेलखिन तहन करय काम लए। छूटल रहै तऽ किया बुझलियै? टाइम दऽ दे है टाइम दऽ दे है फेर कछे नहि है अरे तऽ मजबूरी छलै तहन ने टाइम देली देखै छियै काम छूटि गेलै 2 महीना तऽ से ई तऽ बात फेर भैया काम किया नहि समझा पकड़ाइ भैया किया? कहलक कि हमरा ओतऽ आबे ला शाम में अभी जाइ छलै आबे कछे हेबे नहि भैया तऽ अहिना बाजि दै छै भोगै छियै हम ने से कहू ने भैया बात पर चलै छी हमरा से अहाँ बात करू तऽ अहाँ से जे बुझलियै? बात करै छी तऽ चलू पैसा दिअ अहाँ तऽ से बात पैसा बात करै छी तऽ अभी हम लऽ कऽ चलै छियै हाथमे पैसा अहाँ चलै छियै हाथमे लऽ कऽ से कहू पहिले पैसा कि पैसा हेतै तखन लऽ कऽ व्यवस्था करबै तऽ मतलब घरो तहन देब घरो लऽ कऽ। पर अभी पैसा नहि है घर पर अभी कतऽ से कहै छी 2 महीना से काज छूटल मतलब छै, आइयो हम कतऽ से- घुमि के जेबै, सएह ने? बेसी तंग केने हेबै तऽ उ कहि देने होता जे की कहै छै चल बेसी लीहे तंग की? बुझलियै पैसा अभी नहि छै घरे हम अहाँके हम डेट लै छी 1 महीना मे अहाँके पैसा देब जुबान जुबान होइ छै देखो 1 बुझलियै? महीना बहुते भऽ गेल हम 1 महीना नहि बर्दाश्त कऽ नहि सकै छी 1 बुझलियै कि महीना मे नहि देब हम नहि कहब जे काल्हि दऽ देब अहाँ ए। खजूरी पर अहाँ चढ़ै लए जायब से काज हम नहि करब हमरा काल्हि बुझलियै? परसू कोनो व्यवस्था कऽ के दिअ कर्जा लिअ चाहे जे कुछ करबाक है करू लेकिन हमरा सुनू चाही काल्हि हम कहि रहल छी ने अहाँके हम 1 महीना मे देब तऽ काल्हि परसू कतऽ से चमड़ा छील लेबै तऽ लऽ कऽ दऽ देब जबरदस्ती अहाँके बात चलत कि करबै 1 महीना में देबै तऽ 1 महीना मे तऽ हम जे लेने छियै तऽ हम व्यवस्था कऽ कऽ हम देब कि गौआ देतै कि दोसर देतै से पहिले कहू। हाँ तऽ 1 आँय? महीना के अगर करारी लै छी ना हाँ। तऽ पूरा सूद मुर लेब एको महीना के नहीं छोड़ब बुझलियै अरे तऽ अहाँके सूद मोड़ जतबे हैत ततबे ने लेबै हाँ। खाली तऽ अहाँ नहि लऽ लेबै नहीं नहीं हम बाद में अहाँके- कहबै कि छोड़ दियौ ना 1-2 महीना छोड़ दियौ ना से हम नहीं कहब अहाँ अपना खुशी से जे छोड़बै से छोड़बै बुझलियै हम अहाँ पर छोड़ि देब अच्छा, जाउ। अहाँ दिया छै बेईमान लोक नहि छियै जे अहाँ एना बजै छियै बुझलियै जते जुलुम कर दी तऽ हमरा अरे हो सुनो अरे हमर घरवाली के तोरा होता हाँ आ तू बच्चा के लेते घरवाली के मारै छ से की ई सब ठीक बात है तऽ की करियै ओकरा आरती उतारियै पूजा करियै तो पूजा नहीं करते वो तो आँय? भगवान के हाथ में है तो मारला बझनिया के हम की नहीं, करियै नहीं, मारला से बच्चा 10 साल बियाह के भऽ गेलै अखन तक एकोटा बच्चा के जन्म नहि देलकै लोक सब हमरा चले नहि दै है दूसै है हंसै है तब की करियै ओकरा पूजा करियै एक बात ई बताओ कि मारला से बच्चा भऽ जेतै नहि हेतै तऽ घर छोड़ि के चलि जेतै ने केना छोड़ि देतै? दोसर बियाह हम करब कि नहि करब ओ। हमर वंश बढ़त कि नहि बढ़त डॉक्टर है ओझा है वैद्य है बहुत कुछ है वो प्रक्रिया है कि सब तऽ नहीं देखलियै कल के ओकरे में खराबी है ओकरा नहि तोरा में नहि खराबी? हमरा में कथी कर हम एते हैं? हट्टा कट्टा छियै कन हट्टा कट्टा बड़ी नहि होय। मिलल छी, आब कथी हैं? चाही हैं ए, हट्ठा एहे कट्ठा करै तो है। है मारपीट तोरा केला टीस मारै है है टीस मारते नहीं तोरा केला टीस मारै है तू जनी जे बूढ़े बूढ़े बच्चा जनमाबै छै तऽ तोरा बड़ नीक हमरा नहि बच्चा लगतै हमरा खराब नहि लगत हमरा नहि शौक है कि हमरा बाल बच्चा हुए भगवान के हमरा हाथ नहि में। शौक है कि हमरा पापा पापा कहे जनी सभी तनी से अरे नीक डॉक्टर देखाबऽ ना नहीं तो हमरा उठा दिल्ली पूरा लऽ हम जा देखलियै थाकि गेलियै सौंसे थाकि नहि गेलियै भेलै। कि पाइ नहि तऽ बोला पाइ दै छियौ लेकिन पाइ के देखाबऽ कोन बढ़िया बात है बढ़िया पाइ के हमरा डॉक्टर से कमी है पाइ के हमरा कमी है बेटा हाँ? ने पुत पुत है के रुपया हम कमा कमा के की करै छी दू प्राणी हाँ, तऽ छी बढ़िया डॉक्टर देखा मारपीट तऽ नहि हम करऽ चाहै छी कि वंश के आगे बढ़ाबी अगर काल्हि कोनो काम गलत उठा ले फंसी लगा ले जहरे खा ले कोई मार खा ले, टेंशन नहीं मर जेतै कोई टेंशन नहीं कोई दिक्कत नहीं तो बिंदास। दिक्कत नहीं होतै? हम दोसर बियाह बियाह कऽ चलि लेबै जेबह, बियाह हम करबह। दोसर लड़की खोजे के ए, प्लान में छियै लड़की हमरा भेटलै हाँ। बियाह कऽ लेबै ओकरा एते छोड़ि आसान हम बात देबै। बुझै छ तऽ आसान हैं? है तऽ की शादी अपना तो- वंश बढ़ाबे के लेल हमरा जे करे पड़तै से हम करबै है तऽ तोरा मारि देबह हाँ हैं? जे होतै से करबै एनो के भेल है तोरा के टीस मारे हमरा टीस नहि मारतै तोरा टीस मारतै मारे कतौ? हैं तोरा अपना वंश बढ़ल तऽ से नीक हमर राजपाट के सम्हारत हमर घर परिवार के सम्हारत कतेक- हमरा मरे के बाद हमरा ऊक देवला चाही ना आँखि देवला चाही कि नहि चाही अरे पशपुत लऽ ला ककरो की जरूरी हम है जनुआ हम नहि लै छियै अनरुआ ए, धनुआ केकरो लै छियै हमरा बच्चा। बहुते एहन आदमी है जे लै है पशपुतो लग में कहने छलै कते दिन से अबै ला नहि गेलियै हन देखियौ पटिया पटिया पहिले बिछा कऽ रखने छै अंगनो मे नहि छै कनिया लाली कनिया कहलियै तऽ नहि निकललै लाली कहलियै तऽ निकलि गेलै घरेमे नहि छियै अहाँ खाली हाँ घरेमे छलियै की भेलै मन केला मन माथा दुखाइए तेल तेल लेने है माथामे माथ दुखाइए तऽ दवाइ नहि खेलियै हन भोरे फेर झगड़ा केलकै मनसा कते दवाइ खाउ दीदी देखियौ कथी लए झगड़ा केलक की अहाँ सब हरदम लड़ाइ करै छी कहै छै एहि जीवनमे तोरा से धिया पुता हमरा नहि होय जा कैला उमर बीत गेलै से धिया पुता नहि हेतै एहनो कतौ भेलै हन कहै छै 10 बरख हो गेलो आब धिया पुता नहि होतो हमरा लोग बाँझ कहैए हुनका एना लोक बाँझ कहै छै अपन कर्तव्य लोक करै छै फल दैवला भगवान होइ छथिन बुझलियै डॉक्टर वैद्यसँ देखायब ओझा भगतासँ देखायब नहि देखलियै हन डॉक्टरसँ ओतबे नहि कहै छी हुआ के रहितियै तऽ 10 साल मे भेल रहितियै धिया पुता आब कतबो देखब तैयो नहि होतै एना थोड़ी होइ छै लोकके 20-20 सालमे बच्चा होइ छै अखने हदिया गेलियै अहाँ सब से कहू पहिले आँय कहै छी दोसर बियाह करू तऽ चलि जो हम कतऽ जेबै कतऽ जेबै अहाँ एहि घरमे रहब कतऽ जायब बियाह करै छै बियाह सस्ता केनाइ छै से कहू ने पहिले। देखियौ तऽ पूरा फोड़ि जे देने छै केना कऽ ओ पागल तागल बुझाइया भऽ गेलखिन हँ से कहू कतऽ जायब घरमे रहब बुझलियै समझा समझेबै बुझेबै की करबै कतऽ जेबै दोसर द्वारा अछि कतौ से कहू पहिले आँय दोसर बियाह करब आँय जकरा एकटासँ नहि सुख होइ छै ओकरा 17टासँ सुख नहि होइ छै आ हुनका कथी अहाँके नहि भेलै तऽ दोसर अनतै तऽ धियापुता भऽ जेतै एहनो कतहु भेलै हन से कहू पहिले ए कथी के मीटिंग भऽ रहल है कथी के मीटिंग भऽ रहल है मीटिंग कथी के हेतै मारे पीटे जे छिया कहै छियै धिया पुता नहि बोल तऽ उमर बीत गेलै से कहू उमर बीतलै 10 साल भऽ गेलै एकोटा मौसरी नहि जनमेलकै तऽ आब कथी कहिया तऽ बियेतै मौसरी नहि जनमेलकै तऽ डॉक्टर वैद्य से देखेबै ओझा भक्ता से सौंसे देखेबै हम अपन देखलिए कर्तव्य करबै ने एकरा से बच्चा नहीं होय वाला एकरा से हमर वंश नहीं बढ़े वाला है केना बजै छै आँय? कनिया अछि ने यौ कनिया वंश कथी के बढ़े वला, देख आँय? तोरा कहि दै छलियै रे निकले ला घर से बाहर देखी तऽ कहने केना छलियै मारै तोरा घर छै से बाहर नहीं निकले ला कहने छलियै तू जा जो छोड़ मार अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे तू कतऽ चलि जेतौ कहने छलियै घर से बाहर जे रे हां आ तू ओकरा बैठा के तो खिस्सा पे निकल छली अपने कथी सिखबै छली ओकरा किछो नहि जे नहीं जाब घर छोड़ के नहि, एते मरब किछो मरले तैयार छी मरले तैयार छी तऽ चाप के मारि देबो चाप के मारि देबो हम तोरा से अब रह सुख नहीं होय वाला तोरा से बेटा से पता नहीं हमरा होय वाला अब जब तक हम दोसर बियाह नहीं करब तब तक हमरा तोरा से वंश हमरा नहीं बढ़े वाला आगे जो ताकले छल निकले ला घर से बाहर कैला जाइ छी कैला ने घर से निकले छी तऽ कथी के मोह माया घेरने कतऽ जेबै रे? कत्तो चलि जो मरि जाय कर जा ट्रेन है गाड़ी है घोड़ा है बस में चापा पड़ जाइए हमरा एते रह दिअ हम नहि जेबै कतौ नहीं जेबही तऽ रह आ तोरा रहते हुए देखी तोरा 1.25 लाख के हम बैठा दै छियौ देखी बियाह कऽ के हम घर में बैठा दै छियौ रुक नतिया के पतिया के बेटा हमरा एते गंजन अपने एते जेतै कतऽ आ बंगाल थोड़े जेतै हमरा बिना लऽ के हमहूँ की करबै गए अगर सुन गए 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 बंगाल वाली छम छिटनी एम्हारा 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 तू एतऽ गई की करब अन्ने तऽ हमही छियौ ने तोरा बंगालसँ भगा कऽ तैं मोह माया नहि मानल जाइए गई तू केना जे छै से एतऽ बिलाइ नहि तऽ खुरी सुघै सुघैत एतऽ छलियै आगूमे रास्ता काटि कऽ बैठल सुन हमरा तोरामे झगड़ा कथीके आँय झगड़ा आइ के जे तू कहै छी जे बाल बच्चा नहि छै बझनिया छै तू बाकी जे छै से जतेक तोरा एगो बच्चा इनाम दै में बख्शी- सुन ना तोरा एगो बच्चा दै में की लागल छौ आँय हम जे मरि जेबै तऽ हमर ई जे कारोबार छै से के सम्हारतै रे नतिया हमरा के। वंश के के रे चले नतिया के पतिया के बेटा रे रे हम बच्चा दिए रे आँय तऽ हम दिए बच्चा बिना आँय? सया के बच्चा होइ नहि। छै रे तू बच्चा देबही ने रे आँय हम बच्चा दिए आइ दिमाग कोनो तोहर मर्दबा के देखलियै एते गो पेट भेनाइ देखलियै कि मौगी के होइ छै बच्चा रहै छै बजर खसुआ ज्यादा बोले तऽ इहे बटिया से जे छै से मुंह के कोपा कऽ आ देबो देखल फेर जे कोपा बेसी कऽ अथी देबो। केले ना तऽ धैले घर बेचा घीच के मारब हमरा तो धै लगा छै मार चप्पल से तोरा मुंह के नक्शा बदल देबो समझ ले पतिया के बेटा तहिने रे केहन जे छै से छै मुंह देखे या ने पहिले हम दोसर बियाह करबे ता करबो बुझली ना तोरा जतऽ जाके हेतौ तू चलि जइहे तऽ दोसर हाँ, दिल्ली बियाह जइहे करबै। कलकत्ता जइहे बंगाल जइहे जतऽ जाके छौ चलि जइहे हाँ ई ललमुनिया बंगलिया के डरे वाली नहीं छै रे के मुंह में छेड़तो रे के हगतो रे मुंह में रे हां के नहि मुतौ? छेड़तै। उ तऽ हमही रहियो जे छेड़ के रखल छियो छियो आ ओ बैसल हमही छलियौ जे एते दिन तोरा राखि लेलियौ हँ नहि तऽ जो ने। दोसर मर्दबा तोरा रखबो नहि करितौ गे तोरा आबिते कथी छौ अगर असल जे गे, छै सुन ना। नतिया के पतिया के बेटा छै हाँ। तऽ तू बियाह कऽ के देखा तऽ कोन मौगी तोरा छेड़ै छौ दिखा तू बच्चे नहि देबै जे तोरा राखि कऽ कथी करबो हूँ चल चल गाँव ई होय के चाही कते जुलुम बाप है की भेल हौ गोरा काका अरे की होते मंगला नहीं है हाँ की भेल हैं? मंगला के अरे मंगला के धिया पुता नहीं होय है तेरा घर वाली के मारपीट जेते ना करे है मतलब ओहो छोरा पगलाइए गेलै ने। पागले हम बुझै छियै। आब मानि 7 साल भऽ गेलै, 8 साल भऽ गेलै विवाहके, तऽ ओ मारपीट करै छै, बाल बच्चा नहि होइ है। एहि दुआरे होइत होतै कि जेना हमरा है 3-3 गो बच्चा है, तऽ ओकरा ककरो बच्चा देखैत होतै आओर ओकरा क्रोध आबैत होतै। बढ़िआँ ढंग से देखाबै ने, ई लोकल में देखा, गाँव घर झोरा छाप से देखबै हेतै से होतै। अरे यहाँ कहीं दरभंगा लऽ खराबियो जाओ, होय, दरभंगा कहीं- से तऽ पटना लऽ जाओ, दिल्ली लऽ जाओ। चेक करेल के हन? ओ हम करेलिए। ए, ओना कहला से होय? कहला से होतै हैं? रिपोर्ट लोग के से जब तक पता अथी रहे, चले जब है। तक शरीर में जे है से सांस रहे तब तक लोग के आस रहे है, हाँ। हैं? तब तक लोग इलाज करबे है। आ ओ तऽ अभी जवान झान है, अभी टाइम है बहुते। आ तब ओ हड़बड़ा कते के तऽ एहनो देखलियै हन कि 15-15 साल पर भेलै हन, 10 साल 15 साल पर। आई औगता गेलै। बताउ। तेत मारि मारे है, तेत मतलब डेली मारे है? मारे है कनिया के बड़। ए। तू भागि जो, एना कर ओना कर। हैं। ओ बेचारी शरीफ है, कथी लाग चुई सब बजते। हमरा तऽ ई डर होय अगर जे कोनो नारी नुकसान निकल लेलकै, ओ पित्ता मस पर तऽ ओते ओ तऽ फंसबे करतै, ओहि अगल बगल में जे सब फंस जेतै। तऽ नहि फंसतै? नहि तऽ फंसतै। ओहि लए हम ओकरा कहलियै हन से हमरे पर बिगड़ छै, बोले तोरा हो धिया पुता 3 3 4 गो, तोरा होय हखनी धिया पुता। होय अच्छा, तऽ तू भगवान कहला तऽ के गोसेला। हमरे पर गोसेले। हम ओकरा समझेबै ने तऽ कहीं समझतै। ओकरा बढ़िआँ से बतेबै तऽ ओ समझ जेतै। जा, ओकरा मिले है ने तऽ हम कहै छियै। ठीक है। एते तू करबी रे, तोरा तऽ बच्चा नहि होइ छौ। देख रे बेसी माटी लगना बजले रे। ना। तू बजले रे। चोट पकड़ के से जा। हे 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 कला यहाँ से झगड़ा कर छै जा। या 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 देख। कथी ला झगड़ा करै छी? माटी के लगना। है के हमरा बाबू है? हमरा कोन जन्म के पाप केने के छलियै? है बाबू अहाँ के है? बाबू नहीं है। हे ये ये माटी लगना बाबू दो। ना, हम बाबू लगै ई छियै? नतिया के पतिया के बेटा मटी लगना ये सब से अच्छी। तऽ से है तऽ कला से में झगड़ा करै छी दुनू आपस में आँय? कथी ला करै छै हमरा से पूछू ना। हाँ, सारे बंगाल बात सुना। गेली नौकरी करै ला, ओहिठाम ही हमरा भेट गेल। भेट गेल, एकर विचार व्यवहार देखलियै ओहि समय बड़ सुन्दर छलैया, तैं एकरा हम बिहार लऽ एलियै, एकरा से बियाह कऽ लेलियै। तऽ बियाह कऽ ले तऽ हंसी खुशी से रह ना आँय? एकरा मन में हमेशा पाप घुसल छै। मन हम में एकरा बगल संग में नहि रहै ईर्षा, ला चाहै छी। हाँ? मन छपिया हाँ? हम कहै छी तू छोड़ि के हमरा चलि जो, जो। हमहूँ कहै छियौ छोड़ि के हमरा चलि जो, चल जो। सुनू ना। नतिया कथी के ला? पतिया के बंगा अब के अही एकरा समझैयौ। हाँ, हम या तो समझाबै छी। हमरा जिंदगी से निकलि जाइ। भगौना के अच्छा, बेटा हम भाग। समझाबै छी। हाँ, समझाउ। की भेलै? कथी ला झगड़ा लड़ाई करै छी आँय? अच्छा ठीक, अहाँ पूछै छियै तऽ हम बताबै छी, ठीक छै? देखो बंगाल से हमरा जे छै से ई लऽ एलै नतिया के पोतिया के बंगा के बेटा, हमरा उठा के लऽ एलै। आब अहीं कहियौ जे हमरा जतेक हम गोदरा पारै छै, जतेक हमरा इनाम बख्शै छै, सबटा ई नतिया के बेटा सबटा हमरा लऽ लै छै, किछो नहि दै छै। हम तऽ कहै छियै कहिया हमरा छोड़ि कऽ चलि छै। तऽ अहाँके हम बताबै छी की कहै नतिया के पोतिया के बंगा के बेटा के, ई हमर सैं छै के सैं के झोर छै। ई हमरा बियाह कऽ के लऽ आयल केना कऽ, कोन प्रेम के जाल में जाकऽ की कहाँ खिया पिया कऽ हमरा जे छै मती मारि कऽ हमरा एतऽ बिहार लऽ आयल। आ तब जाकऽ की बताउ, जतेक हम गोदना पारै छी, जतेक हमरा से जे छै काम करबाबैया, सबटा सबटा इनाम बख्शी सबटा लैया, किछु नहि। ई जते देखै छै पहिने ओढ़ने सब हम माइए दै छै, किछु नहि हमरा दैया। हम तऽ कहै छियै कतऽ मरि जाउ, एकरा से हमरा छुटकारा मिल मिल जाय, हम सुनू चलि ना। जाउ। अहूँ बुझा कि अपना सेन से नाराज छी, ना खुश छी? हाँ, ने ना खुश। हमहूँ अपना बहू से ना खुश छी। की कहू, हमरो साथ बहुत बड़ा घटना भेल है। मतलब? लेकिन हम दिल के बात कते कहू। हम एकटा सुंदर नारी के तलाश में छी। अगर अहाँ हमरा से बियाह कऽ लेती तऽ बड़ा उपकार रहित अहाँके। यानी कि अहाँ ई नटिनिया से बियाह करबै? हाँ तऽ की भऽ गेलै? औरत के कोनो जात नहि होइ है, जकरे से लोक बियाह भऽ जाइ है ने उहे ओकर जाति भऽ जाइ है। लेकिन ई नटिनिया हमसब तऽ अगर बगर की कहाँ खाइ पियै छियै, और ओ सब अहाँ हमरा छोड़ू। से बियाह करबै तऽ फिर बुझै छियै हमरा पूरा बुझै तऽ ओ सब छोड़ि देबै, नहि खेबै तऽ नहि चलत आँय? से तो हमरा जे नीक अगर नटवा मिल जाए तऽ हम गिदर माकर सबटा खेने छोड़ि देबै। ताहि दुआरे कहै छी कि अहाँ हमरा से बियाह कऽ लिअ, बुझलियै? कऽ लिअ। ओनाहितो अहाँके सएह नहि पसन्द है, हमरो बहु नहि पसन्द है। तऽ फेर हे यौ। बहु हमरा रहऽ दे। कथी अहाँ सब जे छै से मुँह सटा के बात करै छी? नहि किछो, बस ये दुख सुख बता ले। दुख सुख बतबै छी। बतिया रे अरे ये हमरे संबंध में 10 गो हमर एब रे निकालि भतीजवा। नहीं नहीं। रे तोरा संबंध में कैला बात करबो रे? रे घर कहलहुँ की हाँ ठीक छै तऽ केना के जे छै से हमरा साथ एकरा से छुटकारा मिलाउ ने तऽ कोना हम अहाँके साथे छुटकारा भागब? कथी मिलते? झगड़ा दुनू में होइते रहे है, पटनी है खाइते मैडम, रहे। हम कहै छी, देखियौ बड़ा तकलीफ में छी। की? अब की कही, एकरा संग जहिया से आयल हन ने तहिया से गारि गलौज सबटा होइया। हम चाहै छी जे हम एकरा छोड़ि दियै। छोड़ि दी? बुझलियै? हाँ। सुनू ने, जब छोड़ि दू तऽ हम ही एकरा से बियाह कऽ लै छी तऽ ठीक रहत ने, अहाँके छुटकारा भेट जायत। अहाँ करबै बियाह? बाप रे बाप, हमरा देवता बनि कहाँ एलहुँ हमरा लेल। हाँ, लऽ जाउ अहाँ अहाँ बुते यदि सम्हरि जायत। हाँ। हाँ तऽ ई एकरा सम्हारू। ठीक, ठीक। हमरा कहब ने तऽ हम 2-4-5 हजार रुपैयो अहाँके नहीं नहीं, पैसा के जरूरी नहीं, हमरा खाली नारी के जरूरी है। सुनू ना। हाँ बोलू ने। अहाँके सही राजी है, चलू दुनू आदमी बियाह कऽ लै छी। हाँ। सही कहै छी? हाँ। आखिर कतऽ? कतऽ चलू ने मंदिर में कतऽ कऽ लै छी बियाह। कोन छै मंदिर? एनिहे बगल में है मंदिर। चलू ने। ठीक है तऽ जाइ छी हम सब बियाह करै। सुनू ना, है तू जो ना बात। देखियो, जो गति तोरा सो गति मोरा। रामा हो रामा, अहाँके तऽ हमर बहु मिल गेल। हाँ, भऽ सकै छै अहाँ लग जे छै से बढ़िआँसँ जिंदगी गुजारि लिअ, लेकिन हम की हम नढ़ेरे जकाँ रहबै? नहीं, नहीं। हमरो ने एगो कनिया खोजि दिअ। अहूँके चाही? हाँ। तऽ अहाँ केना चिंता करै छी, हम अपन कनिया के अहाँ से बियाह करा देब। हैं? हाँ। ठीक है? ठीक है। देखा सुनना में सुंदर ए छै ने? बड़ सुंदर है कर। तखन दोस्ती पहिने करू, दोस्ती करू, एकरा से बियाह कऽ लिअ। हम एकरा से बियाह कऽ लै छी, आ अपना बहू से अहाँके बियाह करा देब की? हाँ। ए सुनू ने, हम कतऽ इंतजार करब? की जे छै से हमरा घर नतिया के पर पतिया के बेटा सब पछवाड़ी बात टोला करै पर छी। हाँ। धुमका पर भीड़ा पर की हमर नाम घर भेल? हमर नाम भेलै मंगल। कतऽ अछि? घर कथी करबै, चलू ने हमरा साथे। साथे? हाँ संगे चलू बियाह करा चलू दै ने छी। की नतिया के पतिया के अच्छा, बेटा इहो सब जेतै बात साथे ना। चल। चल। जेबै घरे कते देर हम सब निकलबै होय। अंगना में जेबै तऽ सुनऽ तू की कहू? कतऽ जाइ छथिन? कहाँ जेबै हम सब साँझ के चौके चौराहा के कतऽ? ओ चाय ताय पियै लए सएह हाँ ने? हाँ। आ गाँव में की होइ छै से पता नहि छनि, से कहू तऽ पहिले। अरे गाँव में तऽ कुछ सुनै छियै मंगला बारे में तऽ कहै छी। हाँ मंगले बारे में गेल छलियै ओकरा घरे, हम ओतहिसँ आबै छियै बुझलखिन। ओकर कनिया हमरो लगमे चलि जाइ छै, हमहूँ ओकरा लगमे चलि जाइ चलि जाइ छी। छियै हाँ बुझलखिन। गेलियै हन आन दिन कते नीक हँसैत बजैत रहै छलै, आइ जे ओकर स्थिति हम देखलियै हन तते कानै छलै जे किछु कहू के नहि। आ कहै छै जे बच्चा जे नहि होइए एहि लए मंगला मारै छै पीटै छै, कहै छै। आ सामनेमे देखलियै हन, हमरा सामनेमे एलै हन मारऽ पीटऽ, आब ओतऽ हम की करतहुँ, हम भागि गेलियै ओतऽसँ। ई बात हमरो पता लगल, हमरा मंगला रहे भेटल। हाँ। कहलियै हन सब बात। अब हाँ। हमरे पर बरसि गेलै, कहलकै ओकरा 7 साल भऽ गेलै, 8 साल भऽ गेलै, मतलब अभी तक बाल बच्चा नहि जे है से ओकरा होय, ताहि लऽ कऽ हम की करब? हम की कोन बात? डॉक्टर से देखे डॉक्टर से देखियौ ना तब ने कोन बात होतै। बुझलखिन। जाइ छी घरे काम छै। खाना पीना बना के राख लेलियै आ ई मनसा कतऽ चलि गेली? एक भोरे जे निकललै अखन तक नहि अलैया। आ खाना ठंडा भऽ जेतै तऽ कथी बसिया रखने छै मौगिया गे? ई कर ऊ कर। यही घर छा? इहे है सपनों के महल, सपनों के घर। हाय के छी अहाँ? इएह घर छ तोहर? हाँ इहे घर भेलै हमर। ए ई के ए छ? कनिया छै, कनिया कनिया कनिया? हाँ कनिया। हाँ ई हमर बहू भेलै। हाँ बो बो। तोरा कहलियो छलै घर से बाहर निकले, नहीं निकलही तऽ आब तू निकलि जो, घर खाली कऽ दही। आब जे पलंग पर तू सुतै छली उ पलंग पर हम दुनू प्राणी सुतबै। जो। इहे छै? किया करै हाँ। छी एहन मजाक? किया करै छी? ककरा उठा अनलियै? केकरा उठा के बियाह कऽ के लेलियै? उठा के थोड़ी लेलियै हन, मंदिर में बियाह केलियै हन, 7 फेरा लेलियै, मंदिर के परिक्रमा कऽ के तब मांग में सिन्दूर भरलियै। हाँ एकरा से बियाह कऽ लेलियै? हाँ। से कथी लए चिंता करै छी अहाँ? से हाँ ई जे मारैया अहाँके, गारि दैया, तकलीफ दैया, ऐं? छोड़ू एकरा बुझलियै। आब एकरा सब दुनू के रहऽ दियौ एहि घर में आ चलू अहाँ हमरा घर में। हाँ। हम कतऽ जाउ? हम एतै रहब। एकदम सही कहि रहल हो। हम एतै हम एकरा बहू से बियाह कऽ लेलियै आ तोरा से ई बियाह रे करा मनसा, जो। एगो एम्हर धिया आउ। पुता ला तो हमरा सौती नान के दऽ देने जो। गीत। अहाँ एम्हर आउ ने, हम कहै नीक छी। नहि होतो कोरी पुरी। लऽ जा। एम्हर आउ ने। हाय, लऽ जा आँखि ओकरा। छै, हमरा अहाँ एम्हर आउ ने, हम कहै एकरा लऽ जाओ बाहर, हम जेबै हमरा अंदर। छोड़ि दिअ। ए जो। चलू। लऽ जाओ। चलू ना हमरा। अरे अरे ई दुख तकलीफ दैया, हम अहाँके दुख तकलीफ नहि देब। अहाँ चलू ने हमरा।